मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनकर विख्यात उपन्यास दुरागमनमे सँ आइ एकटा कथा अहाँ सबके समक्ष राखि रहल छी, एकटा एपिसोड अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। आग्रह जे सम्पूर्ण एपिसोड सुनब आ तत्पश्चात जे छै से अपन प्रतिक्रिया राखब। एकर शीर्षक छियै बिना बातक झगड़ा। तऽ लेल जाउ आजुक ई नव एपिसोड। लाल काकी अमोटक हेतु आमक गारा बनबै छली कि आवेश रानी ओहि कालमे पहुँच गेलखिन। लाल काकी उल्लसित स्वरमे बजली, आबौत ये बहिना, आइ तऽ बिढ़नीक द्वारे जाने बचब कठिन छै। फुचुक रानीके बिच्चे लुलुआ पर काटि लेलकनि अछि, ओल लगौने बैसल छथि, आब हमरो पर बघुआइत अछि। आवेश रानी आवेश जनबैत कहलखिन, आहा हा, कनैलक फूल किएक ने रगड़ि देलियनि? तदन्तर बिढ़नीक समालोचनासँ प्रारम्भ भए जे गप उठल से नहि जानि कोना ने कोना घुमैत फिरैत अन्तमे आधुनिक फैशन पर आबि गेल। आवेश रानी बजली, हँ हँ, आइ काल्हिक छौड़ी सब जे ने करए, हमरो लोकनि एक दिन नव रही, बूढ़ पुरनियाके एतेक धाक रहए जे आँचरके दोबर कए कऽ ओढ़ी, मुदा आबक छौड़ी सब तऽ मोकना माधव जकाँ सोझै ठाढ़ि, की तऽ लोक शोभा हमर देखए। लाल काकी समर्थन करैत कहलथिन, हँ ये बहिना, आब तऽ एहन एहन फैशन चललैक अछि जे आँचरके घुमा कऽ पीठ पर फेक दैत छै। देखलखिन नहि बैद्यनाथ धाममे देखने जे रहथिन। आवेश रानी, गे दाइ गे दाइ, ओहि छौड़ी सबके बात नहि करू, ओ तऽ अकरहर करैत रहए, सभक सब केश उघारने, एहन सन क्रम जे केओ आबि कऽ सेनुर हमरा माथमे दऽ दिअ। लाल काकी कहलखिन, ये बहिना, आब सौँथमे सिनुरो कहाँ दै छै? आब आइ काल्हिक छौड़ी सब जे नव विवाहित होइ छै तऽ सौँथमे सिनुर कहाँ दै छै? हमरा लोकनिक अमलमे तऽ पटमासी सिनुर चलैत छलै। आबक छौड़ी तऽ सुइके नोकसँ माँगक बीचमे लकीर करैत अछि। ताहूमे जकरा कनेक अंग्रेजी पढ़ल बर भेटलै तऽ ओ कनपटिये लगसँ टेरका माँग फाड़ऽ लागल अछि आ ओहिठमा घसि दै छै। आवेश रानी, हे बहिना, टेरका सौँत देख कऽ तऽ हमर सौँसे देह जरि जाइत अछि। लाल काकी कहलखिन, हँ ये बहिना, से तऽ सरिपो कहै छथि। हमरा तऽ बड्ड तामस होइत अछि, मुदा जे कहथुन, लगै छै बड़ चिक्कन देखैमे। आवेश रानी, दुर्जो, हिनको बुढ़ारीमे शौख सुझै छनि। उघार केश देख कऽ हमरा तऽ एहन पित्त उठैत अछि जे होइए जे पाछूसँ ओकर झोँटा पकड़ि कऽ रिरिया दियै, पकड़ि कऽ घीचि लियै ओकरा। लाल काकी कहलखिन, हे बहिना, आइ काल्हिक पढ़ल लिखल लड़की सब देहाती मौगी जकाँ माथ नहि झपै छै, किए तऽ माथमे ठण्डा हवा लगलासँ ओकरा सभक दिमाग तेज रहै छै। आब तऽ देहमे हवा लगेबाक खातिर एहन एहन गंजी चललैक अछि जे सौंसे बाँहिक संग काँखो उघारे रहै छै। आवेश रानी कहलखिन जे हँ, झाँपल रहने लोक गोर बाँहि कोना देखतनि, चिक्कन काँख कोना देखतनि, काँखक दोगसँ झलकैत देह कोना देखतनि, एहन एहन छौड़ीके तऽ लोह धिपा कऽ दागि दी। लाल काकी, ये बहिना, तऽ हिनका डाह किया होइ छनि? नव लोक जे करा से सब छजै छै। हमरो लोकनि नवमे चोली पहिरियै तऽ साउस तऽ एहिना ने साउसके एहिना ने लागैत हेतनि। आवेश रानी, कहू तऽ भला, हमरा लोकनिक आँखिमे लाज रहए, निहुरि कऽ चली, कनेक आँचर उघार भऽ जाय तऽ चेहा कऽ ताकी जे केओ देखलक तऽ नहि। आबक छौड़ी सब तऽ उताने भऽ कऽ चलैए। बरौनी जंक्शन पर नहि देखने रहथिन, चोटी उघारने, हाथमे घड़ी, आँखिमे चश्मा, चट्टी पहिरने, छम छम करैत पुरुष जकाँ हाथमे बैग नेने गाड़ी पर चढ़ि गेल। हमरा लोकनिके एहि दुआमे ई सब कयल हैत? लाल काकी कहलखिन जे लाल काकी आवेश रानीके कुढ़ेबाक अभिप्रायसँ बजली, ओ कोन बेजा केलक? ओहन धीपल पलस्तर पर हमरा सबके पैर नहि रोपल जाय, बुझाय जे आब औंठामे फोका पड़त। तेना हालतिमे जँ हमरो सभक पैरमे चट्टी रहितए तऽ कोन पाप होइतै? आवेश रानी उत्तेजित भऽ कऽ बजली, मार बारनि धऽ कऽ ओहि जूता चट्टीके। जूता चट्टी तऽ ओ पहिरए जकरा पुरुखक माथ पर नाचैके होइ। देखै नहि छथिन ताराके? एतबहिमे चट्टी पर चटर चटर के शब्द सुनि कऽ दुनू बहिना साकांक्ष भऽ गेली। देखै छथि जे सद्यः तारा देवी आबि रहल छथि। एहिठाम तारा देवीके किछु परिचय देब आवश्यक अछि। ताराके वयस 18 छनि। क्रीमक सुगन्धसँ गमगम करैत गोल मुँह, केश टेढ़ कऽ कऽ फाड़ल, ताहिमे पोपेडक खुशबू बहराइत, बंगला स्टाइलमे पहिरल नारंगी रंगक जॉर्जेट साड़ी, झिलमिल जॉर्जेटक पारदर्शी जालसँ रेशमी ब्लाउजक गुलाबी रंग झलकैत तथा पृष्ठ प्रदेश पर नागिनसँ लहराइत चोटी झकझक कऽ झुकैत, अर्धचंद्राकार केश विन्याससँ आच्छादित इयर रिंग केवल गोल मटरदाना टा बिजलीक बल्ब जकाँ चमकैत, दुनू बाँहि निरावरण तथा निराभरण, हाथमे केवल एकटा फिरोजा रंगक चूड़ी, चेहरा पर कखनो मुस्कुराहट, कखनो शान, जेना वर्षा बरसि कऽ तुरन्त तीक्ष्ण रौद प्रकट भऽ गेल हुए। फैशनेबल युवतीक ई गेब देखि कऽ दुनू बहिनाक आँखि चौन्हिया गेलनि। तथापि लाल काकी सम्हरि कऽ बजली, गे बुचिया, कहाँ गेलेँ? झट दऽ सतरंजी नेने आ, देख तारा दाइ एलखुन अछि। पूरा तारा देवीक स्वागत करैत कहलथिन, आबह हे तारा दाइ, बहुत दिन पर सासुरसँ एलह हँ, आब की ई लोक सब तोरा मोन पड़तौ? तारा दाइ ऐँचैत मैँचैत आगाँ बढ़ि अत्यन्त कष्टपूर्वक दुनू प्रौढ़ाक कनगुरिया अँगुरीकेँ छुऐत अपन अलता रंजित चरणसँ सतरंजीकेँ सुशोभित केलखिन। लाल काकी पुछलथिन, तऽ तोँ तऽ सुनै छी जे पटनो गेल छलह? कतेक दिन ओतऽ छलह पटनामे? तारा दाइ गम्भीरतापूर्वक आँखि नचा कऽ बजली, ओतऽ 3 मास छलियै काकी। लाल काकी, कथीक इलाज होइत छलौ? तारा देवी कहलखिन जे कहियो काल करेजमे कनेक दर्द भऽ जाइए काकी। एहिपर दुनू बहिनामे व्यंग्यपूर्ण कटाक्षपूर्ण विनिमय इशारासँ भेलनि। एतबेमे अत्यन्त चिक्कनताक कारण तारा दाइक माथासँ साड़ी ससरि गेलनि। ताहिसँ दुनू कनपट्टीमे खोसल फूलदार काँटा उघार भऽ गेलै। ई काँटा दुनू प्रौढ़ाक आँखिमे गड़ऽ लगलै। आब आवेश रानीके नहि रहल भेलनि। बजली, इह, कोन कोन फैशन आब प्रचरलैक अछि से नहि जानि। लाल काकीके बुझि पड़लनि जे आब ई कोनो व्यंग्य करथिन, तेँ झट दऽ बातके लोकि लेलखिन। बजली, ए बहिना, ताहि दिन हमरो ककरो सासुरसँ जँ एकरंगा आबै तऽ सौंसे गामक लोक तमाशा देखऽके लेल जमा भऽ जाइ छलै। आब तऽ कोन कोन कपड़ा बहरेलैक अछि तकर नामो नहि जनै छियै। ए तारा, ई कोन साड़ी कहबै छै जे तोँ पहिरने छह? तारा देवी गर्व मिश्रित मुस्कानसँ बजली, आइ काल्हि एकरे फैशन छै काकी, बिलायतसँ अबै छै, मुदा बड़ रुपैआ लगै छै एहि साड़ीमे। लाल काकी पुराइ करैत कहलथिन, हे दाइ, एहन साड़ी तऽ पहिरने छह से तऽ ठीक छै, एहिमे खोइछा कोना कऽ देबौ? एहन सुन्दर साड़ीमे धान कोना कऽ बनबहक? तारा देवी एहि प्रथापर बिहँसैत बजली, काकी आशीर्वाद दिअ, धान लऽ कऽ की हेतै? लाल काकी कहलखिन, आशीर्वाद तऽ भगवतिये देने छथुन, तोरा सन भाग्य ककरा हेतै? ई कहैत लाल काकीकेँ अपन बुचिया मोन पड़ि गेलनि, आँखिसँ टप-टप नोर चुअऽ लगलनि। ई असमय रोदन देखि कऽ बड़का गामवाली झट भीतरसँ आबि कऽ तारा देवीकेँ अपना कोठरी लऽ कऽ चलि गेलखिन। लाल काकी आँखि पोछैत बजली, दुर्जो, आँखियो हमर अपना सकमे नहि अछि। हँ, ताराकेँ खोमो लागल हेतैक। अभागल बुचियाक कपार केहन भेलैक से नहि जानि। आवेश रानी कहलथिन, भगवानपर भरोस राखौक बहिना, आइ नहि तऽ काल्हि ओहो रानी बनबे करती। आओर तारा ओकर परतर की करतै? बुचिया बुची दाइ जे पएर धो कऽ फेक देतै से ओकरा बुते पार लगतै? फैशन केने की हेतै? एतबेमे दुलारमणि पीसीक स्वर कर्णगोचर भेल। किए मधुरानी, जमायके कतहु पता लागल? लाल काकी पित्त घोंटि कऽ बजली, आबौक बड़की दाइ, बहुत दिन पर एली। मिश्रक कहाँ कोनो चिट्ठी पत्री आयल छनि? बुच्ची दाइके भाग्ये जरल छनि तऽ हमरा सब की कऽ सकै छियनि एहिके लेल? दुलारमणि पीसी गरजि कऽ बजली, हम तऽ पहिने कहै छलहुँ जे कुल मर्यादा देखि कऽ बर करब। छोट बबना दक्षिणाहाके उठा अनने इएह सब तऽ होइ छै। से तऽ अपने नहि चेतलहुँ। बुच्ची दाइ ढुनमुन काकीके नेनाके कोरमे नेने खेलबै छलखिन। अपना भाग्यक एहि तरहक आलोचना देख होइत देख कऽ नेनाके पटकि आङनसँ बाहर निकलि गेलखिन निकलि गेली ओ। नेनाके क्रन्दन ध्वनि सुनि कऽ ढुनमुन काकी ओल कटनाइ छोड़ि दौड़ल एली। नेनाके हँसोथि कऽ आँखि पोछैत बजली, हऽ हऽ, आङनके सभटा काज हमही करी, केओ नेनोके राखत से नहि। किन्तु ओलक कबकबी आँखिमे लगने नेना आओर जोर-जोरसँ चिचिया लागल, भेमिया लागल। तखन लाल काकीक ध्यान आकृष्ट भेलनि। कहलथिन जे ए फुचुक रानी, जाउ, कनेक पिया दियौ गऽ। दुलारमणि पीसी अपना बापके पाछाँ पड़ैत देखि कऽ जोरसँ बाजऽ लगली, हुनका गामोमे केओ लोक-वेद छनि कि नहि? की देखि कऽ एहन जमाय केलहुँ? एहिसँ तऽ नहिए एखन करितहुँ बियाह तऽ ओ नीक रहितए। एतबहिमे भोलानाथ झा खुशी होइत आङन अयलाह। बजलाह, भौजी, रेवतीके चिट्ठी आयल अछि। ओ आइ जे घड़ी गाम नहि पहुँचलाह अछि। मिसर हुनका पटनाक पतासँ चिट्ठी लिखने छथिन जे नेने अबैत छथि। ई समाचार सुनिते लाल काकी आनन्दसँ गदगद भऽ दुलारमणि पीसीक दुनू पएर पकड़ि कऽ कहऽ लगलथिन, बड़की दाइ यै बड़की दाइ, हिनकर पएर बड़ लक्ष्मीनियाँ भेल यै दाइ। कहाँ गेलहुँ यै कनियाँ, पूजाक सामग्री ओरियाउ, सत्यनारायण महाराजक कबुला मानल अछि। देवर दिस ताकि कऽ बजली, यौ बाबू, हमरा मधुर मङ्गवा दिअ, भरोस नहि छल जे भगवान एहन समाचार सुनेता। भोलानाथके गेलापर बड़का गामवाली तारा दाइके सङ्ग बहरेली। तारा बिहसैत कहलथिन, काकी, हमरो हिस्सा भेटक चाही। सकरीके लड्डूसँ काज नहि चलत, पटनाके पिन्टूके रसगुल्ला खुआबऽ पड़त एहि खुशीपर। दुलारमणि पीसी जाहि उद्देश्यसँ आयल छलीह से पूर्ण नहि भेलनि, प्रत्युत उल्टे भऽ गेलनि। मनमे सोचऽ लगली, दुर्जोग केहन कुयात्रामे चलल छलहुँ। तावत तारा दाइ टोकलथिन, पीसी, गुमसुम किया छियै? मिठाइ खेबै तऽ पहिने गीत ने गबियौ। ई कहब छल कि बिरनी खोता खोचारब। श्रोतागण। दुलारमणि पीसी अपन सभटा खीस आब तारा पर उतारऽ लगली, ऐं गै तारा, तोरा एक्को रत्ती धाक नहि होइ छौ? तोहर बाप हमरा सोझाँ एना बजिते नहि छथुन आ तोँ हमरासँ चौल करै छेँ? बड़ चकमकी छौ तऽ अपना बरके देखा गऽ। चट्टी पहिर कऽ चलै छेँ, कनेक बाँहि बाँहि उघारि लै छेँ तऽ बुझाइ छौ जे हमरा सनक केओ लोके नहि। गोर मौगी गरबै आनर। हमरो लोकनि एक दिन नव रही। एना अतत्तह नहि करी। आबक छौड़ी तऽ विष मातल रहैत अछि। जकरा बड़ खौंत छै से हँ, जकरा बड्ड खौंत फूकै छै से जाठि लग जा। गारि पढ़लकै। लाल काकी देखलनि जे आब अनर्थ भेल जा रहल अछि। झट दऽ बीचमे ओ पड़ि बजली, बड़की दाइ, एहन शुभ अवसर परमे ई बिगड़ै छथि। तारा दाइ कहाँ किछु अनर्गल कहलकनि अछि? ताराके गञ्जन देख आवेश रानीके रोइयाँ रोइयाँ जुड़ाइत छलनि। तथापि ऊपरसँ बजली, एतेक दिन पर भगवान सहाय भेलथिन अछि। आइ कतहु करकर हुए? कर कर शब्द बहरायल छल कि दुलारमणि पीसी हुनके पर उनटि गेलथिन। उल्टा गैल जकाँ हुनके पर उनटि गेलथिन। आइ हे, हम कार कौआ छी जे कर कर करब? कोन छुच्छी एहन कहैवाली अछि जे कहत तकर जी छाउर लगा कऽ सट दऽ घीच लेबै। मधुरानी मधुरानी हमरा जे नहि कराबथि, आइ दिनसँ फेर एहि आङन यदि पएर दी तऽ हम ब्राह्मणक बेटी नहि होइ। ई कहैत दुलारमणि पीसी जहिना तमकि कऽ ठाढ़ि भेली तहिना पएर तर एकटा ललका बिढ़नी पड़ि गेलनि। ओ आओर जोरसँ चिचिया कऽ लालक सातो पुरखाके उद्धार करैत अपना घर दिस विदा भेली, किया तऽ पएरमे बिढ़नी हुनका काटि लेने रहनि। हुनका गेला पर तारा दाइ अपन ऑटो दिलबहारक खुशबूसँ तर रुमालसँ आँखि पोछैत बजली, काकी, हमरो हुकुम दिअ, खोँइछमे जे आशीर्वाद तऽ आब भेटिए गेल, नेने जाइ छी। लाल काकी हपसि कऽ कहलथिन, दाइ, अहाँके हमरे सप्पत छी, एको रत्ती क्षोभ नहि राखब। ओ तऽ जेहन छथि से सभ गोटा जनिते छी। आवेश रानी कहलथिन, देखलियनि नहि, तुरन्ते हमरे पर कोना उनटि गेली। एतबहिमे टमटमक रुनझुन शब्द दृष्टिगोचर भेल। बड़का गामवाली चहाके दुरुक्खा दिस हुलकी मारलनि आ दौड़ले अपना घरमे जा कऽ साड़ी बदलऽ लगली। रेवती रमण माय तथा पितियानिके प्रणाम कए आङनमे बैसला। पुनः एकान्त देखि कऽ नहु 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 कहऽ लगलथिन, मिसर तऽ बड़का ढड्ढर लिखि कऽ पठौने छथि। तकर सारांश ई जे कॉलेजमे हुनका कॉलेजमे बिजली नामक एगो लड़की छनि से व्याख्यानमे सबसँ फर्स्ट भेल छनि। ओकरा देखि हुनका ई सेहन्ता होइ छनि जे ओहने स्त्रीसँ बियाह होइतए। लाल काकी बिच्चेमे बजली, हम तऽ पहिनेसँ ई बात जनै छलहुँ जे कोनो निराशी हमरा बेटीके सौतीन बनल अछि। आब बुझा ने गेल। हे भगवान, ओ छौड़ी केहन निर्लज अछि जे छौड़ा सभक बीचमे जा कऽ छमकैत अछि। नाम की छै? बिजली। जरलाहा बिजली पर बजर खसो। ई कहि लाल काकी आँखि लाल काकीके लाल काकी आँखि पोछऽ लगली। रेवती रमन बजला, मिसर लिखै छै जे अपना गाममे महिला क्लब बनाबऽ कायम करू, स्त्रीगणके शिक्षित तथा जागरूक करू। हमरा सासुरक लोक योग्य बनि जायत तैखन हम अहाँके ओतऽ आबि सकै छी। लाल काकी माथ पर हाथ दए बजली, आब ई लोक एहि जन्म तऽ योग्य नहिए बनि सकत। जँ योग्ये सोतिसँ करक छलनि तऽ जवारमे किए अयला? आ हुनकर बाप कोन योग्य सोति छथिन जे सासुरमे योग्य ओ खोजै छथि? रेवती रमन कहलथिन, नहि नहि, तू सब नहि बुझली, से योग्य नहि, हुनक आशय छनि जे बुच्ची दाइके शिक्षा देल जाय। लाल काकी बा लाल काकीके बात लाल काकी बात काटि कऽ कहलथिन, बड्ड बापक बेटा बनला अछि जे अखनेसँ हमरा बेटीके शिक्षा देमय लगला अछि। कोन अनुचित हमर बेटी केलक अछि जे शिक्षा देथिन? एक टुक कपड़ा, एगो गहना कहियो हँ कहियो पठेबे नहि केलखिन, से तऽ भेबे नहि केलनि आ चललै तऽ ओतहिसँ हमरा बेटीके शिक्षा देबय। रेवती रमन बुझाबय लगलथिन, से नहि, हुनकर मतलब ई छनि जे बुच्ची दाइ लिख पढ़ि कऽ ज्ञान प्राप्त कऽ सकए। लाल काकी, पहिने हुनका अपना ज्ञान भेलनि हँ जे एखन तक? ओ एतेक दिन लिख पढ़ि कऽ नेहाल केलनि आ बुच्ची दाइसँ सनाथ करेता। आ बिन पढ़ने बुचियाके जतेक ज्ञान छै ततेक हुनका भरि जन पढ़ला उत्तर नहि भऽ सकै छनि। रेवती रमन, तू नहि बुझलिही, से हुनकर तात्पर्य नहि छनि। ओ चाहै छथि जे ई ताहि योग्य भऽ जाय जे हुनका बातक उत्तर दऽ सकए। लाल काकी, एहन सनकाहो नहि देखल हम आइ तक। हँ, सभ लोक एहने स्त्री चाहैत अछि जे कहियो एकोटा बातके उत्तर नहि दे, गोरगट खटिया बतकट जोइ। ई भला के चाहत? आ हुनका एहि बातक सेहन्ता होइ छनि। सएह छलनि तऽ कोनो कर्कशासँ बियाह करितथि। हमरा बेटीसँ तऽ ई नहि भऽ सकै छनि जे कोनो बातके उत्तर देतनि। आओर हँ, जखन उत्तर देमऽ लगतनि तखन अपने पड़ा जेताह। आब रेवती रमन मुश्किलमे पड़ि गेला। समझाबऽ लगलथिन, तोँ हुनकर अभिप्राय नहि बुझलहुन हँ। ओ ई चाहै छथि जे स्त्रीगणक मोनमे जे कुसंस्कार जमल छै से हटायल जाय, जेना जेना तोरा लोकनि देवता पितरके कबुला मानै जाइ छेँ। लाल काकी तमकि कऽ बजला, तऽ की ओ देवता पितरके नहि हमसभ मानी? हुनका जकाँ हमसभ क्रिश्चियन भऽ जाउ? हम तऽ कबुला कयने छी, जाहि दिन हुनकर मति फिरतनि ताहि दिन हनुमानजीके रोट चढ़ायब। हमर बेटी तुषारी पूजैत अछि, सेहो हुनका मोने छोड़ि दै? वएह बड़ काबिलक नैत बनला अछि। आब रेवती रमण क हिम्मत रेवती रमण हिम्मत हारय लगलाह। तथापि साहस क पुरबारी ओकरा पुरबैके चेष्टा केलखिन, तोरा सब बुझिते नहि छीही, हम कोना कऽ तोरा सबके बुझबियौ। मिसर ई चाहै छथिन जे तोरा सभक अन्धविश्वास दूर कयल जाय। लाल काकी कहलकै, हौ, अन्धविश्वास ककरा कहै छै? बूढ़ भऽ गेलहुँ, आइ धरि नहि सुनने छलियै। आब रेवती रमण गोंगिया लगला, अन्धविश्वास ई जेना जेना तोरा लोकनि डाइन जोगिन ई सब मानै छीही ने। लाल काकी, तऽ की हुनका देशमे डाइन जोगिन नहि होइ छनि? डाइन जोगिन कतऽ नहि छै हौ। ई कहि लाल काकी अपना बातक पुष्टिके हेतु दियादनी दिस ताकय लगली। ढुनमुन काकीके बुझि पड़लनि जे ई हमरे पर आक्षेप करै छथि। बाजऽ लगली, हँ, हम तऽ नैहरेसँ हँ डाइन सिखने आयल छी। हमही जमायके नोन चटा देने छियनि। हँ, हम हमरा सन हाँकल डाइन केओ भेटत? ई कहि ढुनमुन काकीके घबर घबर नोर खसय लगलनि। लाल काकी छितनी लऽ कऽ लाल काकी छितनी लऽ कऽ फटाफट अपन कपार पीटय लगली। ई अकाण्ड ताण्डव देखि कऽ रेवती रमण माथ हँसोथैत आङनसँ उठि कऽ विदा भऽ गेल। तऽ श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीक कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।